2000 रुपया दी त। 2000 रुपया? हां। ओहि दिन तऽ 1200 रुपया देने रहियो, की करै छै पाइ कौड़ी? पढ़ऽ वाला बच्चा केते एते पाइ चाही? ये दै छी तऽ खर्च भऽ जाए ने, कॉपी है, किताब है, दोस्त है, यार है। 2-2 हजार रुपया कॉपी किताब में खर्चा होइ छै? दही ना, कोनो बच्चा थोड़ी छियै, जवान भऽ गेलै ने। कोनो गलत संगत तऽ नहि धेने छै। हम माय बाप के करेजा डोलैत रहै छै जब धिया पुता एना करै छै। देखी, एहन हम कुछो नहि करै छी, बुझली ने? तो हमरा खाली पैसा दे, 2000 रुपया लेट भऽ रहल है, हमर दोस्त सब इंतजार करैत होते। रे, हमर फर्ज बनै छै तोरा से पूछना कि 2000 रुपया की करबै? घर पर खर नहि छौ रे बेटा। हम करबै ने, तू हमरा दे ना। जादे नखरा नहि कर, नौटंकी नहि कर, जे कहि देलियौ हम। 2000 रुपया कतऽ से दियौ? अखन 1000 चलैया तऽ खेत जोतने छली, ट्रैक्टर वाला 3 दिन से फिरे चलै, ओकरा दऽ अयली। बुझने रहितियै तऽ रखने रहितियै तोरा ला। तोरा लग पैसा नहीं हो? नहि छी। तोर सब दिन के नाटक हो, सब दिन के तोर ढारस हो। जकरे पैसा मांगे छौ तो कानि कानि के तू देवा के दै छी, लेकिन तोहर काने के आदत भऽ गेलौ ने एकटा। देखी तऽ, एना नहि बजै छलियै कहियो, एना के की की बजै छै, बुझाइ छौ तोरा? कथी बजै छी? कुछो नहि बजै छै। कहिना दही के ने मन है तऽ कथी तोरा कर हे छी? भगवान, ते हमरा संगे एना करबै तू? तऽ केकरा संगे करियै? देखी। आँय? एते दिन में तू हमरा कथी केली? के कथी कमा केले के तू हमरा? दियै वाला छै? छोट रहे तऽ बाबू निकल के चलि गेल, खूब कत्ता गेल, खूब कत्ता नहीं, कहुना कहुना तोरा दोसर के यहाँ चौका बासन कऽ के पोसलियो पाललियो। ओकरा अखन स्कूल में खिचड़ी बनबै छी तऽ 1500 2000 भेटै छै, आ तोरा कतऽ से 2-2 हजार रुपया दियौ? दुइये दिन पर आब मंगै छै। हाँ, धीरे जत्ता धीरे से तोहर तत्ता से रहन तू हमरा सहन पैसा दे, पैसा दे, ज्यादा नखरा नहीं कर। आ दोस्त सबके सामने हम बेइज्जती भेलियो तऽ सोच ले हमरा से बुरा कोई नहीं होतो। पाइ रहिती तऽ बेटा दिती। अपन शपथ कहै छियौ, नहि छौ हमरा लग पाइ। तू झूठ कैला बाजै छै रे? पाइ नहीं, ज्यादा नौटंकी नहीं कर, चुपचाप पाइ ला, पाइ दे। कोनो चलते चुपचाप पाइ ला। जे मंगला माय संगे एना करै छी तऽ की कहत? बियाहो दान दियौ। तो कथी करी? तोरा आरती हम उतारियौ? हाँ, भरि दिन हम ढेला फोड़ फोड़ के खइयौ? खाना तऽ देबे करै छी ओकरा तऽ। हमरा पढ़ाबै खाना से लिखबै हमरा पाइ दे, चुपचाप पाइ ला, पाइ ला। पाइ दै छी, कतऽ से तू दियौ? ओना नहीं देबी, हम बुझै छियै, तू ओना नहीं देबी। जब तक तोरा डंटा से लगतै ना बड़का तब जुलुम नहीं कर बेटा, गे मैं गे मैं। ला पैसा ला। अरे बाप रे बाप। पैसा ला, चुपचाप पाइ देलियौ। ते कतऽ से पाइ दियौ? चोरा रे? चोरा के पैसा रखै छै घर में, कतऽ से पाइ दियौ? केकरा लग रखै छी गै? केकरा लग जोगा के रखै छी? हाँ? ककरो लने रे बाबू बेटा। तऽ चलि गेलौ, जतऽ जाय के छलै चलि गेलौ। हाँ? एकटा तू ई छे, एकटा हम तोरे बेटा छियौ तऽ केकरा लग रखै छी? अरे बाप रे बाप, गे मैं गे, बाप रे बाप। अरे बाप रे, गे मैं गे। सुन। के कोन दिन देखा सुन। पड़ैया। नहीं हो पैसा न तऽ कान में के तीन तीन टा सोना के कथी ला पहनै छै? लाख खोलि। ये तऽ एकटा नानी के निशानी। नानी के रहै छै, नाना के निशान, उ सब कुछ हम नहीं जानै छी। रखने छी पुतोह के। ना, ऐसे सब हम ना, पुतोह के मुँह देखा। ला। पुतोह के मुँह देखौनी देब, मरि मुँह जाब। देखा हमरा निकाल। हम जिंदा रहब तब ना पुतोह होई, तो पहले बेटा तब ना पुतोह, बेटा नहीं तो एना पुतोह किया कहाँ से? बनै छै? हम कुछ नहीं जानै छी, ला। रे बेटा रे, इएह एकटा छै, बेर कुबेर ला रखने छी। नहीं, कहियो नहीं, ज्यादा नहीं। जरूरी ओनाहि तो बाबू चल गेलो, बुझली? आब कहियो घुरि के एतौ नहि। ऐसा पहन के कथी करै छै? मोसमात बन के रह, ई सब सोहागिन बन के जीता अथी नहि जिंदगी दे। नहि करबै। रख, कान चीर देबो हम, रख। अरे बाप रे। रख, रख। तोरा हम कान में पहना दै छियौ, कान में। बाप रे बाप, अरे चढ़ दे रे, रे चढ़, रे चढ़ रे, अरे बाप रे। ज्यादे नखरा नहीं करिहा, बुझली ने? एकेटा भी कान में के लेने जते है सबटा बन्नक धके भरना धक्का रुपया रखे। जखनी हमरा पैसा के जरूरत पड़े तखनी दिए, तो सोच तोरी इहे हाल हम करबो। हे भगवान, ई कोन दिन देख रहल छी? ऐसा नीक उठा देने रहता हमारा, इएह दिन देखला बुझाइ माय बाप बाल बच्चा जन्माबै छै। रे बाप रे, गे कहियो नहि एना करै छलैया। देखला दिन पर एकर आदत खराब भऽ गेल छै। पहिले कात करट कोना शनि लागल रहै छलै, आजर पाजर भए गेल तोहे सब किछु। कहियो नहि सोचने रहियै भऽ गेल आ तो हमरा संगे एहन करब। बाप रे। कहाँ चल देली? कहाँ जेबै? अहीं से मिले लए तऽ एलियै रहए। है? है। की बात है, तऽ बहुत स्मार्ट लागि रहल छी। रुक जा। आँय? नजर नहीं लगावे ना अहाँ। हाँ हाँ, कैला ने? हैं? यो स्मार्ट तऽ अहें ला बनै छी ना दिनो दिन। सही बात है। तो और सब कहू? और सब ठीक छै। अहाँ कतऽ चलि गेलियै? कहाँ कहीं, अहीं से तो बस भेंट करे ला आबै छी। हमरा और दुनिया में है कि अहाँ के सिवा। अच्छा। अरे अहीं हमर जान छी, अहें हमर प्राण छी, दिल के टुकड़ा छी, सब कुछ तो अहें छी। अच्छा। देखो अहाँ ला कथी लेलियै। कथी है? वाह, एके गो लेलियै? अरे एगो आइ लेलियै हन, एगो काल्हि ला देब। की बड़ी सुंदर लागैया, प्योर सोना है। ई डिजाइन ला हमरा बहुत दिन से मन पड़ै छलै। हाँ, मन लागल छलै, लेकिन आखिर सपना हमर पूरा कर देलियै। एकरा राखू, ठीक है? इहो से ज्यादा चीज अहाँ सब देब, जे जे कहबै से देब। नजर के सामने जिगर के पास, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम। की तो चाहिए हमरा सिवा त अहाँ के और कोई नहीं है। आ शादियो करत अहें से इने हमरा धोखा दऽ देब। कभी कभी हमरा डटो होइत रहे कि अहाँ शादीशुदा पहले से छी, तैयो हम अहाँ के एते चाहै छी। देखियौ, भले शादीशुदा तऽ हम छियै, हम कहाँ के छियै, हम नहीं छी, लेकिन एक चीज जानै छी, हम अहाँ के अपना मन के पति मान चुकल छी। भले तन के पति कोई और छै, लेकिन मन के पति हमरा है छी। सच में अहाँ से हम शादी करब, अहाँ साथे हम जते खुश रहै छी, कभी हम अपना पति के साथ खुश नहीं रहै छी। कहियो हमरा धोखा तऽ नहीं देबै ने? नहीं। खाओ तो हमर कसम। अहाँ के कसम कहै छी, हम कभी अहाँ के धोखा नहीं देब, छोड़ के कभी नहीं जाब। अब हमरा अहाँ पर पूरा विश्वास भऽ गेल कि अहाँ हमर सब कुछ छी, ठीक है? आ बहुत जल्द अहाँ के दुल्हन बना के अपना घरे लऽ जायब। सही। हाँ, जते जल्दी हुए तते जल्दी लऽ चलू, कियाकि जानै छियै हमरा आब अहाँ के बिना एक पल घर में नीक नहीं लागैत रहे। एना बुझाइए कि जेना कि ओहि जेल में हमरा कैद कर के रखने यऽ, दम घुटैत रहैया। अरे उहे हाल हमरा है, घर एकदम हमर सुना सुना लगे सिर्फ अहाँ बिना। अहाँ जहिया हमरा घर में चलबै तऽ मुझे चार चाँद लगि जेतै। कोई बात नहीं, जते जल्दी हुए ओते जल्दी अहाँ ई काम करू। ठीक है, तो सुनू ना, जाइ छी, रास्ता पे रहे कोई आदमी सब आबि जाइत होतै तऽ दिक्कत भऽ जेतै ने। ठीक छै, जा, हम जाइ छी। ठीक छै, जाइ छी। बाय। पैसा लै कला में लऽ लेलक। आ सुनथु ना, हिनका जा छलियनि हम खोजै लए, बुझलखिन कियाक पाइ जे लेलखिन से नहि देथिन, खा कऽ पचा देथिन से पहिले रोज रोज जे करथिन ई मतलब कम से कम 15 दिन आ 1 महीना में करथुन ने, आ हरदम जे करथिन सब कतऽ सन में एतै। हिनका काम रहन तऽ बड़ बढ़िया मीठी मीठी बात बाजि कऽ लऽ गेलखिन हमरा घर से निकालि कऽ। आ अभी जे मांगै छियन तऽ रोज रोज मांगै छथिन, हमरा बेटा बीमार है, हम अपने बीमार छी, हमरा बजै के हो तब एली हन हम अथी करै लए, ने हमर घरवाला बीमार है, आ मांगै छियन तऽ कहै छथिन रोज रोज मांगै छी। ई कोन भेलै? स्थिर रहो। हम 2-4 गो गाछ के बात के लिए है, गाछ बिकेतै तखने, गाछ ओना नहीं बिकाय छै, ककरो से व्यवस्था हेतै बढ़िया जकाँ तखने हम मतलब बेचबै, एना थोड़े हेतै। एना नहीं हेतै तऽ हमरा अपने बिक जाओ, गाछ बिकाओ, घरारी बिकाओ, हमरा पैसा चाही। अरे हम हिनकर बात बुझलियै जे बात छी जे पैसा सबके छै, पैसा हमहूँ देने छियै, ढाका बंगाल कमाइ छै सौंसे। कतबो कमाइ छै तऽ कहै छै लै कला में कोई नहीं जाना, दाइ कला में सब चारू दुनिया के लोग जाना, तकर पाइ देलियन तै तऽ कोई नहीं बुझलकन, अखन चारू दुनिया के लोग जानै छन। तऽ सहरसा पूर्णिया जे छै से भटकै छै, हमरो केओ देतै तखने हिनका देबै हम। अच्छा, हमरा खोकी होया देखै छै, हॉस्पिटल गेल छलियै, हमरा पाइ दवाइ नहि देलक, पाइ चलते तऽ एहि बेर हमरा भेल से आ मांगै छियन तऽ कहै छथिन एना मांगबै ओना मांगबै, तऽ केना मांगबै से कहत न पहिले। एहि बेर हमरा धानो कम से कम बेचऽ दो, आधा हमरा जे है से हम आधा धान बेच के हिनकर जे छै कोना हुनकर हम चुकता कए देबनि, बुझलखिन? ई धाने बेचैत रहत सब दिन, बुझलखिन? हिनका बुढ़ाबै के मन छै, हम पंचायती बैठे हमर मुखिया सरपंच के जाइ छियै कहै हमर पाइ लेने आ नहि दैया ई बुढ़बा। ई सब नहि करे काज छै, हम दऽ देबै। किया नहि करबै? लाज होइया? नहि नहि, लाजक बात नहि छै, हम दऽ देबै। हम जे